आइए मुसव्वतों के साथ हरूफ़े तहज्जी को सीखते हैं। आज हम अलिफ के साथ हरूफ़े तहज्जी को पढ़ना सीखेंगे। ब आ बा, प आ पा, त आ ता, ट आ टा, स आ सा, ज आ जा, च आ चा, ह आ हा, ख आ खा, द आ दा, ड आ डा, ज आ जा, र आ रा, ड़ आ ड़ा, ज आ जा। और इसके बाद स आ सा, श आ शा, स आ सा, ज आ जा, त आ ता, ज आ जा, अ आ आ, घ आ गा, फ आ फा, क आ का। और दूसरा काफ क आ का, ग आ गा, ल आ ला, म आ मा, न आ ना, ह आ हा, य आ या, य आ या। और ये थी हमारी हरूफ़े तहज्जी जिसमें हमने अलिफ को हरूफ़े तहज्जी के साथ लगाना सीख लिया।